मिथिला अपन गामके तारा मन्दिरमे आयल छी आओर अहाँके पता यऽ कि मिथिलामे तारा माँके पूजा बहुत कम जगह होइ छै ओहिमे सँ एकटा हमर गाम गारा टोल अछि आओर हम बहुत खुशीसँ ई बात कहि रहल छी कि हम बहुत गौरवान्वित छी कि हमर गाममे तारा माँके स्थापना भेल छै आओर के स्थापना करने छथिन हुनको देखा रहल छी हम हुनकोसँ बात करबै ताबे एक बेर अहाँ सबके हम मैयाके दर्शन करबा दै छी अहाँ सब मतलब कमेंट कऽ कऽ गोर लगियौन ठीक छै आओर जे मैयासँ मङ्गबाके यऽ माङ्गू आ एक बेर हम पूरा मन्दिरके दर्शन करबै छी आ फेर हम पण्डीजीसँ बात करबै छी पण्डीजी छथिन तऽ पण्डीजी कहिया स्थापना भेलै मन्दिरके? एकर तऽ भए गेलै 2000 अथीमे 11मे। 11मे आओर बाबा भूतनाथके मन्दिर? 2015मे। आओर हनुमान जीके तऽ इएह साल जनवरी जनवरिएमे भेलै। 23 जनवरी। की मान्यता छनि ई देवीके बारेमे? अरे उग्रतारा छथिन तऽ कालिएके दोसर रूप छथिन ने। जी। कालिए जहन बहुत उग्र भऽ गेलखिन तहन तारा बनेलखिन। महादेव जहन विषपान केलखिन तऽ हुनका बेहोश भऽ गेलखिन तऽ हुनका दूध पियेलखिन ई तऽ ओहीसँ तारा माय तखने महादेव होशमे एलखिन तऽ तैँ शिवके माय छथिन महादेवके उग्रतारा। जी तऽ ई अपन सबके जे मिथिला छै एहिमे बहुत कमे जगह पर तारा बनगाम भैंसी। ओहिके बाद बनगाम भैंसिए मेन तारा जे छथिन ओहिठाम वशिष्ठके गारा टोलमे होइ छै। गारा टोलमे। आओर तऽ कतहु नहि, तारा मन्दिर नहि छै। आओर कतहु नहि छै। बंगालमे छै। एतऽ आबैके लेल अहाँ सबके NH 57 पर गारा टोल गाम उतरबाके जे फुलपराससँ 7 किलोमीटर पाछू आओर खोपासँ 3 किलोमीटर आगू छै। अबियौ अहाँ सब मन्दिरमे आओर ई पंडीजी मतलब हरेक तरीकासँ तऽ 24 घंटा अहाँ अवेलेबल रहै छियै। 24 घंटा। आओर अहाँ तऽ बहुत एक बेर तऽ एहनो व्रत करने छलियै ने 1 महीनावला जाहिमे पानि वला की छलै एक बेर बता दियौ। चन्द्रायण व्रत। ओहिमे की भेल छलै? ओहिमे जल तल नहि पील जाइ छै 1 महीना तक। 1 महीना तऽ जल तल नहि पीने छलियै। दिक्कत भेल छलै? दिक्कत तऽ होइते छै कष्ट। एक दिन मनुष्य भोजन छोड़ै छै तऽ कष्ट होइ छै 1 महीनामे तऽ ओ तऽ माता रानीके कृपा छनि पार लागि जाइ छै। देखियौ हमसभ बहुत सौभाग्यशाली छी कि हमर सबके बगलमे ई रहै छथिन। हमर घर एतऽसँ 100 मीटर नहि छै। घड़ी घंट सब सुनैत रहै छी तऽ बहुत नीक लागल अहाँसँ बात कऽ कऽ आओर जे भी श्रद्धालु आयब जरूर एतऽ आबू गारा टोल गाम आओर ई मन्दिरके दर्शन करू। जय मिथिला।